छै? ठीक छै, अपन कहू। अपनो काल्हि तऽ फोनो नहि केलियै। नहि नहि, काल्हि कनि बेसी व्यस्तता भऽ गेल छलै भाई। कहू ने की सब रिजल्ट के बारे में विद्यार्थी सबके बहुते विद्यार्थी आरके कहै नहि छियै, जखन लड़ाइ लड़ऽ पड़ै छै तऽ सुतल सुतबै तऽ केना रिजल्ट हेतै? वएह तऽ छै। पाँचोटा विद्यार्थी अबै छै? नहिये लगै। जे पूछैया से लड़ाइ लड़ै बेरमे लड़ै लए आबऽ पड़ै छै कि अहाँके बदला कोइ लड़ि देतै लड़ाइ? आब एगो बात कहू, परीक्षा फँसा देने छै अहाँके, अहाँके रिजल्ट फँसा देने छै कोर्टमे। कोर्टोमे चलि गेलै पहिले? नहि नहि, कोर्टेमे छै मामला। कोर्टसँ कहिया हेतै, की हेतै, नहि हेतै, भेजवा देबै। आ ओ मम्मी वाला कोनो ठीक नहि ने। आब कोर्टमे छै, ओहिके लेल लड़ऽ पड़तै, एना नहि हैत। अपनो सबके रोड सड़क पर उतरऽ पड़त। आ स्टूडेंटके अपनासँ मतलब छै, दोसरसँ कोनो मतलबे नहि छै। हमरो आरके हेतै तऽ हमरो आरके कहि देबै आबै लए। नहि नहि, जरूरत छै एक बेर सब स्टूडेंटके एनाइ रोड पर जरूरत छै। सब स्टूडेंटसँ राय मानू कि कहिया रखतै, तहिये प्रोग्राम रखल जाय, जहिया ओकरे आरके सुविधा अनुसार। जहिया हेतै तहिया हमरो कहि देब, ओहिसँ पहिले पहुँच जायब। स्टूडेंट सबके मन मुताबिक करू कि कहिया ओ आर आबि सकैया। ठीक छै, हम जेबै ने आइ शाममे घर पर, ताहिके बाद हम कहै छियै। नहि बिल्कुल, कियाकि जहिया अगर एबै नहि तऽ फेर विश्वविद्यालय केना सुनतै? हँ, विश्वविद्यालयके की छै, ओ अपन लड़तै मरतै जरतै, जहिया हेतै ओकरा मन हेतै तहिया देतै। लेकिन हमरा अहाँके तऽ रिजल्टके बहुत जरूरी छै ने, कते तरहके फॉर्म भरनाइ छै। हँ, से बात तऽ विद्यार्थीके बुझऽ पड़तै ने। अच्छा, हम कहै छियै आइ विद्यार्थी सबके। नहि नहि, कहियौ, जरूरी छै, अहीँके बात सुनत सब। आब सबके बजबै छी, जते आबै वाला रहतै तऽ एबे करतै, हमहूँ अपने एबै ताहिके बाद। हँ, समय निर्धारित करू कि कोन तारीखके सब एतै, तही तारीखके व्यवस्था बात बढ़िआँसँ करि कऽ आन्दोलन एगो कयल जेतै। एक मिनट दियौ, देखियौ सबके दियौ कि कौन तारीख को सब आ जाएंगे, उस दिन का अपना आप लोग निर्धारण करें। हम लोग आंदोलन करने के लिए तैयार हैं, जहिया आप कहिएगा तहिए करेंगे। जे हम एगो टाइम निर्धारित कऽ लैए पहिले, ताहिके बाद सब। हाँ, ओ सबसँ बात करिके, सब स्टूडेंटसँ बात करिके बात करियौ कि कहिया ई सब आबि सकैया, तहिए टाइम निर्धारित कयल जेतै। सब चैनल। बिल्कुल, हाँ, ठीक ठीक छै, अहाँ ई करिके बताउ हमरा। ठीक। अरे कथी लए एते हल्ला करै छी रे? ठीक छै भाईजी। काय करता है इतना? ठीक छै श्रवण जी। ठीक।